आब माने डिजिटल दुनिया भेलै तऽ आब होशगर हवसगर भेलै आदमी सब, पढ़ल लिखल भेलै आब। ने घूर तापऽके नतीजा देखियौ, घूर तबे हँसी लागत। आँय, हँसेबो करै छै आ कनेबो करै छै। देखियौ, हमर पड़ोसियाके देख लियौ, ई महादेवके भक्त है, ओरिजिनल भक्त। नमस्कार, अहाँ सब देख रहल छियै अभी ठंडी के समय छै और हम सब घूर तापि रहल छी। अहूँ सब अभी ठंडी गाँव अभी भोज खा के अयबे गेली जस्ट। आइ घूर तेहन छै, एहिमे आगिओ नहि जल्दी छन धरै छै। देखियौ, जल्दी छन देखियौ, एकरे नाम छै घूर। आ देख रहल छियै, ई सब अपन धुआँ लऽ कऽ फूकि रहल छै। गणेश भगवान छै और प्रकाश जी छै। कनि प्रकाश जी के देख लियौ अहाँ। प्रकाश जी तो हाँ। प्रकाश देते हैं। प्रकाश देते है। देखियौ, लाइट बारि देलकै छै। घूरमे पाछा से ठंडा लगे, आगा से गरम लगे, से बात भऽ रहल छै ओहिया। घूर के मतलब है। घूर के मतलब इएह छै। मिथिलामे की होतै आब? मिथिला में की हेतै? मिथिला एहन कोनो हँ, ई धुआँ धुआँ आँखिमे धुआँ जाइ छै। आब कहू, अहीं सब ठीक छी? अहाँ सब घरमे हीटर जला कऽ आगि तपै छी आ देखै छियै हमसब ओहिके मतलब गाम घरमे दै छियै तऽ केना बैठल छी, देखियौ। ए, आँखि में जे धुआं जाइ है ना, तकर मतलब की भेलै, पता है? हँ, कनि कहियौ तऽ सर। आँखि के रोशनी स्ट्रांग, मजबूत आँखि। हँ, तऽ आब एकरा धरा धरा के एहिमे तकियो आब आँखिमे सब आ धुआँ निकलत, तकियो ने यौ। अहाँ विपरीत तऽ अहाँ भगै छियै केला एहिसँ? अहाँ विपरीत। हँ, तऽ एहिमे देखियौ तऽ से बात नहि। आब मानि कऽ धुआँ निकले तऽ एहिमे ताकक चाही आदमीके ने आँखिके। हँ, पहिले जमाना के आदमी हाँ। सब से बकलोल छलै। हाँ। बकने छलै। हाँ, पहिले जमाना छलै, आब भेलै। आब माने डिजिटल दुनिया भेलै तऽ आब होशगर हवसगर भेलै आदमी सब, पढ़ल लिखल भेलै आब ने। ताहि दुआरे पृथ्वी के हाँ, नाश तब हाँ, करे पर तुल हाँ, गेलै सब। ताहि दुआरे जे छै आब पढ़ल लिखल भेलै, ताहि दुआरे खेतेमे आगि धरा दै। अभी पोरा सबके देखै छियै हमके। पृथ्वी के नाश आँय, तऽ ओ पढ़ल लिखल भेलै तऽ पृथ्वीके नाशे केना भेलै? आ ई जे जे प्रदूषण फैला रहल छै, अच्छा बात तऽ हमरा नहि लगैए। आओर देख रहल छियै, अभी हमसब जे छै घूरमे जे छै आगि धरा धरा कऽ हमसब तबै छी, लकड़ी लऽ लऽ कऽ, उठा उठा कऽ। देखियौ अहाँ, आब देख रहल छियै। हाँ। आओर अहाँ एखन देख लियौ, हीटर नहि जलायब। खास कऽ अगर अहाँ किराना दोकान चलबै छी तऽ किराना दोकानमे हीटर नहि चलायब। कहूँ से तऽ कोनो भी चीज पाकि जाइ पाकि जाइ छै, मसुआ नहि जेतै सर। ई जे छै पन्नी गरम भऽ जेतै, जे छै टेंट वाला जे छै मोलायम तऽ भए जेतै, बिस्कुट स्वाभाविक मोलायम भऽ जेतै। हाँ, देखियौ, एकरा सबके हँसी लागि रहल छै। घूर तबै छै, घूर तापऽके नतीजा देखियौ, घूर तबे हँसी लागत। आँय, हँसेबो करै छै आ कनेबो करै छै। देखियौ, हमर पड़ोसियाके देख लियौ, ई महादेवके भक्त है, ओरिजिनल भक्त। कहीं ध्यान दियौ ने, ई धुआँमे तकैया। देखियौ, अहाँके रोशनी तेज कर। आब अहाँ सबके विशेष हम की कही? बहुत कुछ कहलियै अहाँ सबके। आओर 3 मिनट अहाँ सब गोटाके साथ लाइव रहली, हँसी मजाक खूब भेलै। एनाहिते होतै फेर अगिला दिन। तब तकके लेल।